आबै छै बौआ के देखै लए? लिअ लिअ जल्दी पठा दियौ तऽ। ठीके छै, बौओ कोना ने गेल छै, बोलाबै छियै तऽ हेतै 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 हेतै। लिअ लिअ राखू तऽ, लिअ हेतै, लिअ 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 राखू, पठा दियौ। सब हरा जते भीड़ से तोड़ लिया भौजी। हां बौआ या देखी त गेल रहिए घर से, हमर चप्पल तप्पल सब चुरा के भौजी खेते में। बाबू सब का घर देखियो आबै छै, एकटा चप्पलो हरा देलका। हे जूता लगा लेबो न हम। सुनू ने सुनू ने, अहाँ के भाईजी फोन केना रहके कथी ल घर देखियो आबै, अहाँ के देखै ल भैया फेर देखै ल आबै छ? अहाँ के देखै ल आबै, अहाँ भाईजी के त भए गेल बियाह, अहाँ के देखै ल आबै। ए बियाह त हमर त के आबै देखै ल? घर देखिया, घर देखिया केनु जो घर देखिया नहीं बुझै छ ना। हमर बियाह जे छल अहाँ भाईजी के, त हमर पापा आयल रह ना अहाँ भाईजी के देख। हमरा नहीं रे, हम स्कूल में रहियो ना, बिस्कुट देना रे। बिस्कुट स्कूल भाईजी के देखै लियल रह ना हमर पापा, ओकरे कहै छै घर देखिया, बुझलिया? अहाँ तैयारी हो। ए विनोद अंकल आयल रह नांगना, वएह खा दियल रह। ओ ओ हम त ओत नैरा में रहियो। तब भौजी हमरा बियाह त। हां हां कहे हाथ बियाह त हमरा खाय ले दे ना, क्या कर दे दे न त खाइ ले। तब तब तू भैया डाक देबी ना? अहाँ के देबै, लिअ न जम जम अहाँ के कनिया कए देबै त फेर अहाँ के कनिया देत त बियाह करबै तोरा कमाए खाय ले के देते भौजी? अहाँ ना, हम नहीं जेबो काम करले, हम त अंगना में रहबो। हको कमाए के दिअ, लिअ न बाद में सोचल जेतै। नहीं भैया को देने के घर में, हम त अंगने काम रहबो, हम तब बियाह करे नहीं कर हम। हेतै ठीक छै, हेतै ठीक छै। अहाँ के भाईजी कमबैते छै, पहिला तैयारी हुआ आबै घर देखिया देखै ल। हे त आप कते निक रहब, देखी त कते निक छै। बाबा एकटा चप्पल लिअ, लिअ चप्पल एकटा हरा गेल त चप्पल राखि दियौ। ई जूता हे चप्पल ना पिन्हबो? ना ई चप्पल नै पिन्हबै, के चप्पल पिन्हता? बाबा रोज लागे धीपल सब्जी सब ढक। जूता पिन्हू, तैयारी हो जल्दी। जूते लगा लेबो? हको त जूता नै लगबै त के चप्पल पिन्हबै? लोग कहते कि बकलेल छै। आ भैया गरम छै त कहते ने गरम में जूता बुझै छै कते भीड़ रहै छै, बहुत भीड़। हां भीड़ रहै छै ना। एना करने रहबै, एकटा चप्पल पिन्हने रहबै, नीक से बाजब, जाब त बढ़िया से बैठब कुर्सी। भई तोरा कमाए खाइल के तो बियाह करबी त? अहां हे हम नै जेबो काम करे ल कतो। हमको बाबू से बाद में सोचल जेतै ले। ना त अखन कभी त ना हमरा से आब अहां अखने बोल सब बात कर लेबै कि पहिला हम बियाह करबै तब न कमाए खेबै की करबै? हम सब तोरा कमाए खाइल दिए पड़तै न हमरा, दिया पड़तै। हां बाद में सोचब से गप ना अपना हम अहां के भाईजी कमाए के देतै। हां त बैठ ले तो हमरा। हां करे पड़त। आ भैया के एकटा और क्या दे ना? हां ना त भैया के, भैया के कते बियाह करब हम छबे के लिए भैया के त फेर कन्या चाहिए। आ त एकटा भौजी चाहिए त हमरा कमाए नहीं खिबा पड़ते ना, हमरे रहते। अच्छा से भैया सोचते ना, भैया के अखन पहिले बियाह करू ना। ले लिअ तैयारी, लिअ कपड़ा पहिनू, त ई जूता लगा, चलू चलू जूता लगाबो। हां चलू घर चलू, कपड़ा आर लगा आबै छै। रोका देलियै कहलियै कनी काल में करब, कत गेल छै नहीं गेल छै था नहीं छै। भैयो या त? हां भाईजी या गो त हम त हम केना जेबै? और लोगो या त? हां लोगो या भाईजी ले के आबै ओइ से कर रोका। कुछो कहबो करतो हमरा? कहते कि नाम पूछत, बुझलियै? ए अरे कह दिन फोन पर कह दिन कथि लेता नाम? कह दिन अहाँ के देखत ना देखता त देखत ना फेसबुक में कहीं देख लेतो। फेसबुक में केना के देख लेतै? त ई जूता हम लगा ले छो। हां नहीं नहीं अखन नहीं लगाओ ना, जौन पहिले कल पर पहिले ई राखि दियौ, बुझलियै? जल्दी कल पर जाओ, कल पर जाओ, गोड़ हाथ धोइ के आबू पहिले। गोड़ हाथ धोइ के आबू? त हमरा देबी न जूता? हां दे। चल तो ओला राखि दिनो ओसरा पर, हम आबै त पी। अच्छा लिअ एक साइड में ले ले, हम आबै छियै। हेतै आ गोड़ हाथ धोइ। बब्बा की करतै ई नहीं करतै, हमरा त कुछो नहीं पुरै छै। बरतुहार एतै त नाम ताम न हंसे आते, की करतै नहीं करतै। भेल यौ गोड़ हाथ धोअल? भेल गोड़ हाथ धोअल? साबुन कते छौ? हेतै हेतै त नीक से धोअल। साबुन नै छौ ओइ बाथरूमे में या ओइ ऊपरका छजी भेत नै भेटलौ या गमछिए ना भेटलै। बाबू गो कपार हमर खा जेतै। चलू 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 बाथरूम में छै दाम, चलू। साबुन देबी? हां तू एते ना कह ना, हम नहाबै त तू केना तू साबुन से कह ना। अहाँ के साबुन देखा दाब हम छै। ए चल, लेकिन हां लाइते नै रहि जा। चल जोन बुआ भौजी। हां बौआ नहा लियो, हम जूता पिन्ह लेबो। ए लिया ले हको, पहिले जूते पिन्ह लेबै, कपड़ा एने पिन्है छियै लिया शर्ट पैंट सिया देन छी ना लबका से पिन्ह लिया बुझलियै। हे मेला में पिन्हबै मेला जेबै न मेजमान सब एते देखै ल तखनी न पिन्हल जेतै उ मेलो में फेर एना पूरे नीक से देखबै ना त बहुत कपड़ा दे त मेला में उ पिन्ह कपड़ा देता। हां बहुते कपड़ा दे भैया के देना रे ओते। हां कोट पैंट ए त भैया नमहर छी त बेसी कपड़ा हम छोट जमा करू अहाँ त और बेसी देते और देता। हां भाईजियो से बेसी देता अहाँ के लिए तो अखन नै हेतै तब जूता पिन्हा दे ना। नहीं जूता नहीं पहले पहले कपड़ा पहले तो फुल पैंट पिन्हबै तब जूता पिन्हबै। दे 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 पिन्ह ले दे। हेतै ठीक छै ना आबू ए लान जल्दी हैया यो सुखि गेल। हालिया हालिया ई जींस लगाओ बुझलियै हम नीक से लगाओ एगो अते टा क। हां देखै छी स्टाइल छी आइ काल्हि छोड़ा सब स्टाइल रहै छै ना से स्टाइल छियै बुझलियै। एगो ई भांगले छौ। भांगल नहीं छै स्टाइल छियै आइ काल्हि छोड़ा सब लगबै छै आइ काल्हि ई हेतो हमरा पिनियो ना से हेतै ना भाईजी से छोट छै कोनो छै रुकबे न करै छौ। नीक से पिनु नीक से देखियौ भाईजी भाई फोनिया करैया। हां हेलो हैया बुआ के कपड़ा पिन्हा दै छियै पिन्हबै छी ठीके छै ठीके छै लिया कहि न भए गेलै भए गेलै कहि न। हां भए गेलै हैया बुआ के हैया भए गेलै कि उज्जर रंग छै पूरे उजरे छौ उल्टा हे देखियौ उल्टे पिन्हैया। हां नीके से कर दै छै देखै छै उल्टे छै की करत ओता नहीं करत लिया उल्टे पिन्ह लेलियै। हां उल्टे पिन्ह लेलियै लिया लिया उल्टा पिन्ह ल। हां उल्टा पिन्हबो ओकरा एना के पिन्है छै एना सुनू सुनू तैन ओना पिन्ह देली। हां एना पिन्ह एना पिन्हबो एना पिन्हबो ए ओना के नै एना के पिन्हबो एना के लोग एना पिन्हबो। हां एना के मुड़िया मुड़ी में नै टांग में ढुकेतै ई टांग में ढुकाबो। हां दुटा टांग देखै छियै नि दुटा टांग छियै एकटा टांग में के दियौ एकटा टांग में के दियौ ए तेना के। हां हाफे पेंट दो का। हां हाफे पेंट। हां हम कहलियै कि ऊपर में त पिन्है नै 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 नमहर छलै न त हम कहलियै गर्दने न से हेतै भए गेलो। हां हां नीक से ढुकाबू नीक से अहू अधे टांग है छौ ठाकुर नै है छै अधे टांग एना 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 एकटा में भेबो न करलो नै नै हेतै हेतै कि अहाँ ई फोन पूरे झापल छै जूता नहियो लगाबै नै नै पैताबा छै अहाँ के दै छी ने पैताबा भाईजी वाला पैताबा या से हाफी भए गेलो। हां चल आब एतऽ देखलो एकटा लगाउ ने एकटा ए इहो में छौ बोए छै ई टांग उठू। हां ई बोए छै हम से सुनू न सुनू आ बड़ बाजै छै सुनू कहै छै तेना ई पिन्हलियै ने ई टांग तेना हम नै हम कहलियै बोहरे ने छै नै छै। हां ओना के ढुकाउ हम। हां गो बाबू कते गरम लागै छै मज भौजी नै लागतै गरम पिन्हू न भेलो ने। हां भेलै आब नीक से लगाउ बटन लगाउ लगा देबो। हां लगाउ एना जे करबै पर तुहार ल त की करबै बियाह कोना गेलियै ना ना सब एकटा फुल पैंट जींस पिन्हबै में त एते टाइम लगेल शर्ट लम त आप ई ठीक छ ने ई। हां ठीक देखी त देखो ई की पहिन लेलियै आ हां न त लाई राख उ सब की गमछी लेबो न। नै गमछी ला के बुढ़वा जकाँ नै जाइ छै कहै छै भाईजी के कागज पत्र यै न अरे न त त हमरे में राखि देने छी तब न कहतै बर तुहार जे पढ़ल लिखल छै ए त लीडो थे ने त। हां दै छै किताब छौ। हां किताब की करबी ओ त पूछत अहाँ के कथी अहाँ के पूछत कते क्लास में पढ़ल छी अहाँ। हम ओतना गेलियो न स्कूल पर ओइ छै में जितुआ आर पढ़ै छलो अपन नाम है ने लिखल। हां अच्छा हम बड़का दवा में ओते नाम लिखलो छै ओते टाका ओते टाका से नै कहब जाके नीक से बाजब नाम पूछत न त अहाँ नाम कहब और कुछो न बाजब हमरा लिखल है छै बड़ बड़ अपने हाथ का बाजैत रहब लिखल है छै भौजी का पढ़ले नै छै की लिखै छै पढ़ले नै छै नै पढ़ेतै ओठना अहाँ के नामे टा लिखेतै नाम है लिखल लिखल जाय छै। हां त लिखल है छै तब भए गेलै नै भए गेलै न। हां ले त आब जब फोन करी ने भाईजी रहत न से जे नेहा छै साड़िया दा एते फोन करी ने एते। हां से हम करै छी बुझ हमरा मोबाइल देते ने एकटा बियाह करबै न त दे गोर लगाय न अहाँ के ससुर यो से बड़का मोबाइल। हां उ से बड़का दे कते राख देतो बड़ी टाका दे अहाँ जल्दी कर न त हेतै गो गरमो लागै छै कते गरम लागै छै सोची गे। हैया ठीके छै फोन लगबै हां एलै फोन भाईजीए केलक। हां हेलो लिया लिया या या जल्दी बौआ तैयार भए गेल तैयार बाबू रे बा बड़ परेशान केला हमरा तैयारी करे में बौआ लिया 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 या लिया हेतै हेतै भौजी गे। हां ई सौंसे छ ई अधे छ कोन सौंसे ई त हाफ भेलै ई फूल भेलै ए ई हाफ भेल। हां ई हाफ ई फूल। हां जींस भेलै फूल आ ई हाफ सब एकरो रुक एकरो कने हाफ कैल कहते की बकनैर छै अहाँ नहि कहल जाइ छै। ते एकटा छोट एकटा नंबर भए गेलो न। नहि भेल छै छोट न। जूता अखन एतो तब लगाबो। हां एते त यार जे जूता लगवा लगब एते नहि बाजब, चुपे चाप जूता लगा ले। चुपे जा। हां जेना पिन्हा दब ना तहिना पिन्ह। बोल ना दुआर पर रहत आइते बाजबै की कहते। रे खा ले दे ना भूख लागि। हेतै ठीक छै बैठू हम तुरंत जाइ छी खाइ ले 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 मेहमानो सब लग बनब हमरा। ठीक है लिया हेतै।